छै बकरी आर खा लै छै। बाप रे, बड़का बड़का बैगन छ। हँ, तू जते लए सकै छी। जते ने, 1-2 किलो मात्रे लए जाओ, बेसी कथी करबै लए जाके, असगर छियै ने। समझली हे? हँ। हमरा से जे तू बियाह करबी, तोरा बैगने बैठ कऽ चूड़ी कीन देबो, नथिया आरो कीन देबो, तहाँसँ तोरा साइकिल एकटा कीन देबो। अपना आरके दुनू गोटा साइकिल पर बैगन लेबै, बेचन। अच्छा, पहला खिएबी मनमाना तब न। तू जते लए सकी, तोरे बैगन गाछी छौ। तऽ अपन बाबू ताबू के नहि कहिया माय त्याके, हम ओ बात कहि दै छियौ। बक, हम कहबै मारि खाके छै। हँ, तऽ पैसा तैसा तऽ नहि मांगबी ने कहियो? तोरासँ? हँ। हँ रासरी, तोरा से हम पैसा केना के मानू होगी? तऽ ठीके छै, हम सब दिन लए जेबै 1-2 किलो के की। लए जो, एक के लए जो, 2 लए जो, 3 लए जो। तोरा देखी, एक कदम छौ ललका बैगन आ एक कदम छौ उजरा बैगन, तू कोन लेबी? हमरा तऽ दुनू नीक लागै छै। उजरा बैगन के चटनी करबै हे आ चटनी करिया बैगन के लहसुन के पत्ता दए कऽ सटाइ सटाइ मारैत रहै छै। आ न सुनबी एकटा बात और? हँ। आ करिया बैगन के की कहबो, तरुआ तर के खेबै, बुझली न?